आ गैर से पेंट भले ही गिरल जाइए, लेकिन एक एगो बात कहते, पुष्पा राज झुकेगा नहीं साला। चौक पर नहिए बैठल छलियै तऽ चौक पर तऽ बुझिते छियै नवका छौड़ा सब सेहो रहै आ बूढ़ पुरान सब सेहो रहै, ता ओहिमे फेकन भाई एलियै। कहियौ यौ रामकरण जी, बड अहाँ जे है से वीडियो बनबैत रहै छी, एकटा बात बताउ तऽ हमर छौड़ा भेलै से तऽ बुझबे केलियै, नाम नहि एखन तक रखलियै, से कथी नाम रखियै से बढ़िआँ हेतै? तऽ हम कहलियै देखियौ पहिले तऽ नाम लोग साधु महात्मा से पंडित जी से तका कऽ रखै छलै, लेकिन आब कोनो ओहन बात थोड़े रहलै। लड़का लड़कीके नाममे आब कोनो फरक रहलै, जाउ ने उर्मिला राखि देबै। आब ई बात सुनि कऽ लबका छौड़ा सब हँसऽ लगलियै। तऽ हम पुछलियै छौड़ा सबके, सब हँसऽ के लगलै? तब फेकने भाई कहे अहाँ तऽ बाते कहि देलियै तेहने तऽ हँसते नहि, उर्मिला कहीं लड़काके नाम भेल यऽ? तऽ हम पुछलियै लबका छौड़ा सबके, एकटा बात बता तऽ, पुष्पा नाम लड़काके है कि लड़कीके? जाबे ई फिल्म नहि आयल छलैए तऽ ककरोसँ अगर पूछि लेती तऽ 100 में 100 आदमी कहिते जे ई जे पुष्पा नाम लड़कीके होइ। लेकिन जहियासँ ई फिल्म चलि एलैए कथी कहै पुष्पा राज, तब जकरा देखी तकरा बाप माय चाहे जे नाम रखने हो, इंटू पिंटू सिंटू कुछो, या गैर से पेंट भले ही गिरल जाइए, लेकिन एक एगो बात कहते, पुष्पा राज झुकेगा नहीं साला। ताहि दुआरे हम कहैत रहै छी आइ काल्हिके सोशल मीडियाके जमानामे, नवका जमानामे किछो भऽ सके। जे घटना नहि घटल एहि दुनिया संसारमे, पता नहि कखन सोशल मीडियाके समाचारमे चलि औत। जे घटना नहि कतहु घटल एहि दुनियामे, नहि जानि कखन सोशल मीडियाके समाचारमे चलि औत। जकरा नहि बाजऽके होश ठेखान, नहि सभ्यता संस्कृतिके कोनो बोध, नहि होश ठेखान मान अपमानके, पता नहि ओकर गिनती कखन सोशल मीडियाके स्टारमे चलि औत। बना कऽ राखू चोर उचक्का गुंडागर्दी सब प्रेम भाव। गाँवमे तऽ मुखिया चुनाव समाप्त भऽ गेलै, बाजारमे अखन चुनाव प्रचार जारी है। बना कऽ राखू चोर उचक्का गुंडागर्दी सब प्रेम भाव, पता नहीं कखन मुखिया चेयरमैन एमएलए एमपी या कोनो सरकारमे चलि औत। चोर सबके अंतर्राष्ट्रीय महासम्मेलन होइत रहे, नहीं बुझलियै? भारत नेपाल के चोर सबके आ रेलवे के माल गोदाम पर कात में जाहिठाम कोई नहीं रहे ओहिठाम मिल कऽ मीटिंग होइत रहे। आ बगल से हम गुजरैत रही तऽ किछु संवाद सुनऽ के सौभाग्य हमरो प्राप्त भऽ गेल। तऽ आपसमे बतियाइत रहे, भाई अब इहो सब धंधामे आब कोनो लज्जत नहि रहि गेलै। वएह जे आब मोटरसाइकिल तोटरसाइकिल दोकानमे जे हाथ लागि जाइए सएह, नहि तऽ आब घर दुआरमे तऽ कोनो बाते नहि कही। तब दोसर चोर कहलकै, आइयो भाई एना भऽ केना गेलै से? तऽ सब चोर मिलकऽ जे से एकटा बुजुर्ग चोर रहै अनुभवी, तकरासँ पुछलकै की कारण है से एना परिवर्तन भऽ रहल है? चोरके सरदार अनुभवी चोर बता रहल है, देखी एहिके पछाड़ी जे है से कारण है, किछु कारण है। सबसँ पहिले तऽ बिजली बत्ती चलि एलै, गाम गाम बॉल बरैत रहै, कतहु कतहु तऽ बड़का जे है से पार्टी हाथ लागि जाइ छलै तऽ पाइ दऽ कऽ लाइनो कटवा दै छै, लेकिन सब जगह ई बात सम्भव तऽ नहि है। ओहिके बाद दोसर कारण भेलै कि आब पाइ कौड़ी लोकसब बैंकमे राखऽ लगलै। आ सबसँ बड़का आफत ई भऽ गेलै मोबाइल। पहिले चोर सबके लिए एहन कहावत छलै कि गर्मीमे भरहरबामे आ जाड़ामे पहिलुका नीनमे चोरी करऽ पड़ै छलै, लेकिन आब तऽ रातिके 12 बजे जाओ, 1 बजे जाओ आ 2 बजे जाओ, सब घरमे एगो ने एगो मोबाइलमे एना एना टिपते रहे। हाँ, तो हम आर के कुशवाहा के तरफ से अपने सब मिथिलांचलवासी के या सब दर्शक के आदर प्रणाम। अपने सबसे निवेदन कीजिए मिथिला मैथिली के बढ़ावा के लेल पेज के फॉलो करियो आ वीडियो किछु नीक लागल है तो शेयर अवश्य करबै। एनाहिए विभिन्न प्रकार के वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच अबिते रहै छी, अहाँ जिनते छियै। आ तै अखन के लेल विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।